अनिता लाल, अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। आइ हम पनीर बनाबै छी, पनीर मसाला, पनीर ग्रेवी, नाम जे भी दियौ। ओकर लेल हम ई पनीर के छोट छोट क्यूब्स में काटि लेलहुँ यऽ, आधा किलो पनीर के लेल। और तकर बाद 2टा टमाटर लऽ लेलहुँ यऽ, टमाटरो काटि लेलियै। ओकर बाद टुकड़ा आदि, 2-3 टुकड़ा आदि से लऽ लेलहुँ यऽ। ई भऽ गेल लहसुन, लहसुन लऽ लेलहुँ यऽ कनिक, 4-5 फाड़ा, 10 फाड़ा। तकर बाद ई प्याज एकटा से काटि लेलहुँ यऽ। ओकर बाद ई काजू 5-6टा से लऽ लेलहुँ यऽ। काजू ऑप्शनल छै, अहाँ सबके दैके रहतै तऽ ठीक छै, नहि तऽ कोनो बात नहि छै। 1-2टा चीज नहियो देने से कोनो फर्क नहि पड़ै छै ग्रेवीमे। ओकर बाद इम्हर मसालाके लेल हम लऽ लेलहुँ यऽ कनिक जीरा, ओकर बाद ई मरीच, ई लौंग 4-4टा, 3टा इलायची, छोटी इलायची देखियौ, एकटा ललका ई अथी की कहै छै, एकटा मिरचाइ सुखलका। ओकर ई बाद तेल, तेल अहाँ सबके अपन अनुसार जते चाही कम बेसी कऽ सकै छियै। और ई तेल और घी दुनूमे बना सकै छियै, तऽ हम सनफ्लावर तेल लऽ लेलहुँ यऽ। ओकर बाद एकर मसालाके लेल ही हम पहिला भुजि लेबै ई सब्जीके ग्रेवीके लेल मसाला तैयार करै छी सबसँ पहिला। ओकर लेल हम ई पैन चढ़ा देलियै गैस पर। गैस पर पैन चढ़ेने छियै, एहिमे आब हम की करबै, तेल देबै, 2 चमचा तेल राखि देबै। तेल अहाँ सब कम बेसी कऽ सकै छियै, जते राखबै तेल। एहिमे कनिक पहिला तेल राखिके मसाला तैयार कऽ लै छियै। आब एहिठाम तेल गरम भऽ गेलै। तेल गरम भेलाके बाद अपना सब की करबै, एहिठाम ई जतेक मसाला छै खड़ा मसाला से एहिठाम एहि तेलमे राखि देबै। देखियौ तेलमे राखलके बाद फेर एहिमे इहो मसाला सब ई जते चीज छै सब राखि देबै। कनि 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 जते चीज छै, काजू सबसँ पहिला काजू राखि देबै। काजू कनि भुजा जेतै तब औरो चीज राखबै। और तेल अहाँ सब अपन अनुसार, हम कमे तेल दै छी कियाकि वीडियो तऽ हम बनाबै छी पर खा तऽ हमरे सबके पड़ैया, तऽ हेल्थोके ध्यान राखैत। ई भऽ गेल प्याज, इहो एहिमे दऽ देबै। ई मसाला बनबै कालमे कनि ध्यान राखब, ई सब चीज देबै एहिना करिके, तकर बाद एकर पेस्ट बनेबै ई मसालाके। ई सब चीज एहिमे राखि देबै, प्याजो राखि देबै, लहसुन सेहो राखि देबै, आदीके टुकड़ा सेहो राखि देबै, सब चीज साथेमे राखि देबै। ई टमाटरो राखबै, एहि लए कऽ कनि चला लै छी एकरा भुजिके। खानाके कलर सुन्दर दुआरे हम बहुत बेसी तेल मसाला दऽ के सुन्दर तऽ कऽ देबै, लेकिन हम हेल्थके सेहो ध्यान राखै छी। हेल्थके ध्यानमे राखैत हम वीडियो बनाबै छी। आ कहियो काल तऽ हेल्थ सङ्गे चीटिंग चलै छै, लेकिन रेगुलर अगर बहुत बेसी तेल मसाला खा लागबै तऽ सेहो अपना सबके हेल्थके लेल ठीक नहि छै। ताहि खातिर आब एहिठाम की करबै, ई टमाटर सेहो दऽ देबै एहिमे। देखियौ एहिठाम टमाटर राखि देबै। एकरा कनि कनिके भुजि लेबै, एकदम बेसी भुजैके जरूरत नहि छै, हल्का कहै छै हल्का भुजबै एकरा। देखियौ ई मसाला हल्का एकदम सॉटे करैके रहै छै, बहुत बेसी भुजैके नहि रहै छै। ई हल्दी हम 1 चुटकी एहि मसालामे दऽ देलहुँ। ओकर बाद एहन भुजा गेलै, ओकर बाद हम गैस बंद कऽ देलियै। गैस बंद कऽ के ई ठंडा भऽ जाइ छै तब एकर पेस्ट बनेबै। ठंडा कनिक होइ छै तब ई भऽ गेलै ग्रेवीके लेल मसाला। के पेस्ट बना लै छी पहिला। आब ई मसाला ठंडा भऽ गेलै, एकर हम पेस्ट बना रहल छी। पेस्ट बनाबै कालमे ठंडा भेलाके बाद एहिमे की करबै, 2 चमचा दही राखि देबै, 2 चमचा, बेसी नहि। अहाँ सब क्रीम सेहो राखि सकै छियै बादमे ऊपरसँ, लेकिन हम सोचै छियै अहाँ सबके बजट किया बढ़ाबी बेसी, बजटेमे दही सबके घरमे रहै छै, बजटमे टेस्टी बनाबै छियै अपना सब। ताहि खातिर पिसैए कालमे 2 चमचा राखि देबै, तऽ एहिसँ की हेतै, मसाला भुजै कालमे दही नहि फाटतै। 2 चमचा 4 चमचा जते ठीक बुझायत ओते राखिके तब एकर पेस्ट बनेबै। आब अपना सबके पनीरके लेल जे सब चाही पनीर ग्रेवीके लेल से सब हम एतऽ तैयार कऽ लेलहुँ हँ, अहाँ सबके देखा दै छियै। ई हम पेस्ट बना लेलहुँ, तखन जे मसाला भुजने छलहुँ ओ ठण्डा भऽ गेलाके बाद ओकर हम पेस्ट बना लेलहुँ। ई से भऽ गेल। तकर बाद इम्हर देखियौ ई भऽ गेल कनिक की कहै छै जीर मरीच धनियाके पाउडर। ई अहाँ सबके अपना जते चाही ओते राखि सकै छी, हम कम खाइ छी तऽ हम कमे राखि रहल छी। ई छोटका चमचासँ 1 चमचा ई भऽ गेल। देखियौ जीर मरीच धनियाके पाउडर ई भऽ गेल की कहै छै कनिक हरदीके पाउडर से। ई भऽ गेल मिर्ची पाउडर। आओर इम्हर भऽ गेल जीरा, ई फोरनके लेल। तकर बाद तेल एतऽ राखि लेने छी हम। ई भऽ गेल नून स्वाद अनुसार। ओकर बाद ई कसूरी मेथी, ई हम मसालामे राखबै। इहो ऑप्शनल छै, अगर अहाँ सबके दैके छै या छै तऽ ठीक छै, नहि तऽ एक दूटा चीजके तखने कहलहुँ हटेनेसँ कोनो बात नहि। अगर धनिया छै तऽ अहाँ सब ऊपरसँ धनियो छीट सकै छी। अहाँ सब ई सब कुछ भुजल मसाला हम पीसके तैयार कऽ लेलहुँ। आब एते मसाला अपना सबके पनीरके लेल बेसी छै, ताहि खातिर आधा राखि लै छी। अगर फ्रिज बारै छी तऽ फ्रिजमे आधा राखि लेबै आओर एकरा 2-3 दिन तक आओर तरकारी सबमे यूज कऽ सकै छियै, जेनाकि मटर आलू, आलू दम, अंडा करी, सोयाबीन आलू, एहि सबमे यूज कऽ सकै छियै। तऽ तुरन्त बनि जाइ छै, झटपट बनि जाइ छै। तऽ एकरा हम आधा आधा कऽ के आधा राखै छी आओर आधा पनीरमे यूज करब। एतेक बेसी कथी लए पनीरमे यूज करब। ई मसाला बनल रहै छै तऽ अहाँ 2-3 दिन 4 दिन तक एकरा आसानीसँ यूज कऽ सकै छियै। एहिसँ तरकारी बहुत स्पेशल बनि जाइ छै। आब एहिठाम हम लोहिया चढ़ा देलहुँ, पैन चढ़ा देलियै, ई गरम भऽ गेलै। गरम भेलाके बाद अपना सब की करबै, पहिला पनीरके कनिक हल्का सॉटे कऽ लै छी, बेसी नहि भुजबै पनीरोके, एकदमे फ्राई डीप फ्राई नहि करैके छै। हल्का तेल राखिके 1 चम्मच एहिमे तेल राखबै, ओकर बाद एहिमे पनीर दऽ के एकरा भुजि लेबै। पहिला पनीर भुजिके पहिला निकालि लै छी। ई पनीर जते से हमरा लग सब एहिमे राखि दै छियै, कढ़ाइमे राखिके आ कनिक एकरा पहिला भुजि लै छी, हल्का गोल्डन हुए दै छियै, सॉटे कऽ लै छी हल्का एकरा। देखियौ पनीर एहन भऽ गेलै हल्का हल्का गोल्डन। तब एहिठाम की करबै, सब पनीर निकालि देबै। आ पनीर से कनिक तेल छोड़ि देलकै, पनीरो तेल छोड़लकै, एहिमे हम मसाला सब भुजि लै छी। पहिला ई पनीर एहिमे से निकालि लै छी। अभी पनीर भुजिके हम निकालि लेलहुँ। पनीर भुजलके बाद निकाललाके बाद एहिमे जे कनिक तेल बचलै ओहिमे हम की करै छी, ई फोरन दऽ दै छी। ई जीरा भऽ गेल, जीरा दऽ दै छी। पहिला जीरा कनिक अथी भऽ जाइ छै। आब एहि तेलमे हम जीरा दऽ देलियै, जीरा लाल भऽ गेलै ने। आब एहिठाम की करै छी अपना सब, ई मसाला एहिठाम राखि दै छी। एहिमे अहाँ सब अगर हमर रेगुलर वीडियो देखैत हैब तऽ अहाँ सब बुझि जाइत हैब हम मैथिली भाषामे वीडियो बनाबै छी और हफ्तामे 2टा जरूर हमर वीडियो आबैए, हफ्तामे 1टा 2टा जरूर आबैए मिथिला महान पर, चाहे एक गीतके होय चाहे खानाके होय। एहिठाम एनाके मसाला राखि देबै और यूट्यूब पर सेहो हम राखि दै छी इहे वीडियो सब, अहाँ सब ओतहुसँ देख सकै छियै। कमेंट बॉक्समे ऊपरमे रहै छै हमर यूट्यूबके एड्रेस। ई कनिक भुजि लै छी। एहिठाम सूखा मसाला सेहो अपना सब राखि दऽ सकै छियै। ई जे सूखा मसाला राखने छी, ई हल्दी पाउडर ई भऽ गेल, एहिठाम राखि दै छी। तहन ई मिर्ची पाउडर सेहो राखि दै छी एतऽ। ई सब अहाँ सब अपन अनुसार कम बेसी कऽ सकै छियै। एनाके इहो राखि दै छी एहिठाम। नून अखन नहि राखै छी, कनिक भुजि लै छी पहिला तहन नून राखब। बहुत आसानसँ बनि जाइ छै ई पनीरके मसाला पनीर। अगर अपना सब मसाला पहिले तैयार कऽ लै छी तऽ बहुत आसानसँ बनि जाइ छै। अपना सबके घरमे की कहै छै अथी कसूरी मेथी भेल, हींग भेल, ई सब राखक चाही। हींग कनिक देनेसँ खानाके स्वाद बहुत बढ़ि जाइ छै। अखन हम हींग नहि देलहुँ हेँ, लेकिन कोनो कोनो चीजमे हींगके फोरनसँ स्वाद बहुत नीक भऽ जाइ छै खानाके। देखियौ एनाके धीरे धीरे अपना सब मसालाके चला कऽ भुजबै नीकसँ। गैस कमे कऽ के पानि सूखऽ लागलै, कनिक तेल छोड़ि दै छै, तब तक एकरा नीकसँ भुजि लै छी। अपना सब खानामे कनिक चीजके ध्यान देबै अगर तऽ बहुत स्वादिष्ट खाना अपना सब बना लेबै। कियाकि बहुत जरूरी नहि छै अपना सब छुछे तेल मसालाएमे नीक खाना बनेबै, तेहन जरूरिए नहि छै। घरमे हींग राखऽके चाही, कसूरी मेथी घरमे राखऽके चाही, भण्टामे बैगनमे कोनो कोनो चीजमे कसूरी मेथी स्वाद आओर बढ़ा दै छै। ई हम शिमला मिर्च कनि काटिके राखि लेलहुँ यऽ, कैप्सिकम, ई हम एहिठाम मसालामे दऽ दै छी, एहिठाम दऽ दै छी। आ नून आब दऽ दै छी एहिठाम, कनिक स्वाद अनुसार नून एहिठाम राखि दै छी। देखियौ आ ई शिमला मिर्च सेहो एहिठाम दऽ दै छी तऽ हल्का ई भुजा जेतै, एकदमे भुजाइके तऽ जरूरत नहि छै, कनि एते राखि दै छी। एहिठाम राखिके भुजि लै छी एकरा। आ तब अहाँ सबके जते ग्रेवी चाही भुजा जेतै तब राखबै। कनि मसाला नीकसँ भुजि लै छी तेल छोड़े तक। अपना सब ग्रेवी कुछोके बना सकै छी ने, दहियोके ग्रेवी स्वादिष्ट बनै छै, आ लहसुन प्याजो बिना कोनो चीज बनाबै लए दहीके यूज करबै तऽ स्वादिष्ट बनत। आ दही बेसनमे घोरिके या मसालामे पीसै कालमे दऽ दै छै तऽ फेर दही फाटैके चांस नहि रहै छै, नहि फाटै छै दही। आब देखियौ मसाला भुजा गेल नीकसँ अपन सबके, आब लागऽ लागलै तरमे। एहिठाम की करै छी अपना सब, अपना सबके जते चाही पानि ग्रेवी ओते पानि एहिठाम राखि दै छी। हम ई रातिके खानाके लेल बना रहल छी, चपाती संगे खाय लए, रोटी संगे खाय लए, ताहि खातिर हम बेसी पानि नहि राखब। अहाँ सब अगर जीरा राइस संगे खा सकै छी, प्लेनो राइस संगे, प्लेनो भात संगे खा सकै छी, ओहोमे स्वादिष्ट होइ छै। पराठा संगे ई बहुत स्वादिष्ट होइ छै। एहिठाम की करै छी, ई कसूरी मेथी जे राखने छलहुँ तखन से एहिठाम दऽ दै छी, एना के कनिक क्रॉस करिके एहिठाम राखि दै छी, कनिक चलाके। एहि हम कनि गरम मसाला राखने छी, अगर पनीर छै तऽ कनि गरम मसालाओ दऽ दै छी ऊपरसँ। ओना अपना सब इलायची शुरूमे देने छलहुँ, लेकिन हम सोचली पनीर छी तऽ कनिक दऽ दै छी गरम मसाला, ताहि खातिर गरम मसाला राखि लेलियै कनि ऊपरसँ। आब एहिठाम भुजा गेलै नीकसँ, एहिठाम की करै छी, आब पानि राखि दै छी। अहाँ सबके जते चाही ओहि अनुसार राखब। हम एहिठाम ग्रेवी खदकि जाइ छै तब फेर हम देखाबै छी। आब देखियौ अपना सबके ग्रेवी नीकसँ खदकि गेलै। ओहिठाम की करै छी अपना सब, गरम मसाला कनि राखने छली से एखने दऽ दै छी एहिठाम राखिके। गरम मसाला राखिके कनिक चला लै छी पहिला, तब पनीर दऽ के एक क्षण झाँपि दै छी। बस 2 मिनटमे ई पाकि जेतै। पनीर कनि भुजिए लेने छै, पनीरके बेसी नहि भुजैके चाही, बेसी भुजनेसँ फेर चिमट भऽ जाइ छै, कड़ा भऽ जाइ छै। एहिठाम की करै छी, आब ई पनीर सबटा एहिमे राखि दै छी। पनीर राखिके कनिक चलाके आ झाँपि दै छी, 2 मिनट झाँपि दै छी, तब देखै छी फेर। आब देखियौ एहिठाम तैयार भऽ गेल हमर पनीर मसाला। नाम हम एकरा की दियै, पनीर ग्रेवी, पनीर मसाला, से नाम अहाँ सब कुछ चूज करू। भऽ के तैयार भऽ गेल। आब एहिठाम हम गैस बंद कऽ दै छी आओर एकरा बॉलमे निकालै छी। अहाँ सबके केहन लागल हमर पनीर बनबैके तरीका से कमेंटमे जरूर लिखू। अहाँ सबके सब कमेंट हम पढ़ै छी आओर जवाबो दै छी। हमरा नीक लागैए अहाँ सबके कमेंट पढ़ैमे। ई हमर पनीर बनिके तैयार भऽ गेल। अहाँ सबके केहन लागल हमर पनीर बनबैके तरीका से अहाँ सब कहब, हमरा लिखब, आओर कोनो त्रुटि भेला तऽ क्षमा करब। हम अपन अनुभव अहाँ सब संगे शेयर करै छी। हमर पनीर बहुत टेस्टी बनल अछि। अहाँ सबके टेस्ट तऽ हम नहि करा सकब, लेकिन हम कहै छी हमर पनीर बहुत स्वादिष्ट बनल। अहूँ सब बनाउ और हमर वीडियो देखे के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। Thank you. इएह पनीर के तरकारी हम कनिक हेल्थोके ध्यान राखि कऽ बनेलहुँ कम तेलमे। अहाँ सबके मन करतै तऽ बटरमे बना सकै छियै, बेसी बटर राखि सकै छियै, काजू बेसी राखि सकै छियै। हम शिमला मिर्च ओहिना दऽ देलियै ने, सीधा मसालामे दऽ देलियै। अहाँ सब एकरा तेलमे फ्राई कऽ के राखब तैयो हेतै, लेकिन अहिनो ई बहुत टेस्टी बनलै कमो तेल मसालामे। आ बेसियोमे तेल मसालामे बनायब, कोनो पार्टीके लेल बनायब तऽ आओर बेसी तेल मसाला काजू सब ऐड कऽ सकै छियै।